में खाली ऊपर डलबो नीचे डलबो तो 20 ले। 10 में खाली ऊपर डलबो नीचे डलबो तो 20 ले। हमरो के 30 40 50 देबो तो हमरो के कत कत देबी? अजरा पजरा अगल बगल नीचा ऊपर, न तो चल उतर दिस कर दे। कनी कह न, जल्दी जल्दी, लेट है। नमस्ते नमस्कार संपूर्ण मिथिलावासी में। तो केना छी अपने सब? उम्मीद करै छी कि अपने सब नीमन हेबै। और आइ के हम सब लऽ के आबि गेल छी एकटा रोस्ट वीडियो। तो रोस्ट वीडियो में हम सब आटो झाटो भोजपुरी गीत सबके रोस्ट करब। तो ई गीत के सिंगर अछि तानिया झा। तो तानिया झा के चैनल हम सब बायो में लिंक दऽ देब, तो अपने सब जाके ओ चैनल चेक कर सकै छियै कि ई कते खराब खराब गीत और गौने छै। अच्छा। तानिया झा जी, यदि अपने ई वीडियो देख रहल छियै तऽ वीडियो के दिल पर नहीं लेबै, मनोरंजन के लागी वीडियो बनायल गेल छै। तऽ चलू, वीडियो में अपने सब अंत तक बनल रहबै। Disclaimer: This video is made for entertainment purpose only, it doesn't mean to hurt any. And don't take it seriously. डलते निकालत सखी हो जाला भोर। कंट्रोल। डलते निकालत सखी हो जाला भोर। अच्छा, तो कथी कथी डालैत रहे छौ, कथी निकालैत रहे छौ? राति के कॉल फल गाड़ैत रहे छौ, बोरिंग सोरिंग के केना? मतलब नंबर तंबर दऽ दे, बिजनेस बढ़ा देतो। सखी बानी बड़ी परेशानी में। कथी भेलो गे? पारा मरि गेलौ? देखा आपने लापरवाही का नतीजा है। गजब बेइज्जती है। सखी बानी बड़ी परेशानी में, झूल लागत हमरो जवानी में, झूल लागत हमरो जवानी में। हैया हैया, एकरा पठा दै छियौ, ई झाड़ू मारि के गोबर लऽ के नीप देतौ। अच्छा। निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। हमर भतरा कतनो ठोकेला तो बोना लइका होकेला। अरे, कहना क्या चाहते हो? हमर भतरा कतनो ठोकेला तो बोना लइका होकेला। कहै छलियौ भैंसी वाला पाल एकरा दिया दही, तऽ तू हमर बात नहि बुझै छी कन्हो। आ ओहो से नहि होइ छौ ने, तऽ ई देखै छी गाछ गाछ। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। सलवार में सुआगत बा, सलवार में सुआगत बा। तो तोरो स्वागत छौ हमर बाबा के धोती में। अरे, कहना क्या चाहते हो? उम्मीद करै छी अपने सबके नीमन लगल हेतै। तो नीमन लगल हेतै चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर दियौ और फेसबुक में फॉलो कर लिया और इंस्टा पर फॉलो कर लिया, लाइकी में फॉलो कर दियौ, सब तरफ फॉलो कर दियौ। और वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।